शराबी गेलै, ओ शराबी पुजारी के पूछल के, हे पंडित। तो पंडित जाइत बेचारा शांत स्वभाव के आदमी, कहलकै हाँ। तो हे पंडित, हाँ दुनिया में कौन बड़ा रे? कहलकै दुनिया में कौन बड़ा? ओ पंडित जाइत ओ कहलकै दुनिया में कौन बड़ा? भगवान बड़ा। कहलकै भगवान बड़ा तो मंदिर में क्यों पड़ा? कहलकै मंदिर बड़ा। कहलकै मंदिर बड़ा तो धरती पे क्यों पड़ा? तो धरती बड़ा। धरती बड़ा तो शेषनाग की फन पे क्यों पड़ा? तो शेषनाग बड़ा। शेषनाग बड़ा तो शिवजी की गले में क्यों पड़ा? तो शिवजी बड़ा। शिवजी बड़ा तो कैलाश पर्वत पे क्यों पड़ा? तो कैलाश पर्वत बड़ा। कैलाश पर्वत बड़ा तो हनुमान जी की हथेली पे क्यों पड़ा? हनुमान जी बड़ा। हनुमान जी बड़ा तो राम जी की चरणों में क्यों पड़ा? तो राम जी बड़ा। राम जी बड़ा तो 12 महीना 14 महीना जंगल में क्यों पड़ा? तो जंगल बड़ा है। दुनिया में कोई बड़ा नहीं, जो 2 बोतल पी के सीधा खड़ा वो है सब। सरकार हमर एकटा भाई साहब रहथिन, हुनका बेटा होय वाला रहनि। आइ काल्हि में जे गप चललै भगवान जी चाचा सुइया वाला, तऽ आइ काल्हि में सब चीज सुइये पर में होइ छै। आमक गाछ में सेहो कहाँ दिन सुनै छियै सुइया दऽ दै छै तऽ आम फड़ि जाइ छै। भाई ओना एकटा हमर सबके टोल में छौड़ा छै, भतीजा हमर सबके लगते, ओ छौड़ा सिस्टम बनेने रहै, 15 दिन मार्जिंग कऽ कऽ स्कूल जाइ। आइ गेल तऽ 15 दिन गोल, फेर काल्हि 16वां दिन गेलै तऽ फेर जे छै से 15 दिन गोल। मास्टर पुछलकै एक दिन रे, अरे 15-15 दिन गोल कतऽ रहै छी रे? कि छौड़ा माथा पर हाथ लऽ कऽ कानऽ लगलै, सर यौ हमर तऽ माय मरि गेल। कहलकै हैं तोहर माय मरि गेलौ? कहलकै हँ सर। अच्छा कोनो बात नहि छौड़ा मैटुगर भऽ गेलै, चल पढ़ लिख कोनो बात नहि। फेर ओहि दिन स्कूल एलै, फेर 2 दिन एलै, फेर 15 दिन गोल। अगिला दिन पुछलकै रे आब की भेलौ? तऽ सर आइ तऽ बापे मरि गेल। कहलकै हैं अरे मायो मरि गेलौ बापो मरि गेलौ रे, तू तऽ मैटुगर बपटुगर भऽ गेलै हो। हेलो हो तू पढ़ लिख, तोरा पढ़ाई लिखाई के खर्चा हम ही दऽ देबै। ओ फेर छौड़ा 2 दिन 3 दिन एलै, फेर 15 दिन गोल। फेर 16वां 17वां दिन एलै तऽ फेर मास्टर पुछलकै रे आब की भेलौ? कि फेर छौड़ा कहै छै फेर माय मरि गेलै। कहलकै हैं अरे भाई तोरा कएटा माय कएटा बाप भगवान दऽ देलकौ जे हर 15 दिन पर एकटा के मारै छी? कहलकै सर नहि बुझलियै? तऽ नहि सर ठीके नहि बुझलियै यौ। तऽ ना माय मरि जाइ छै तऽ बाप बियाह कऽ लै छै, बाप मरि जाइ छै तऽ माय बियाह कऽ लै छै, माय बाप के कमिए नहि होइ छै भाई। तऽ आइ काल्हि में तेहन तेहन 2008 के बाद यदि किनको घर में बेटा भेल हुए तो एहि भ्रम में नहीं रहब जो बेटा पैदा भेलै, ओ डायरेक्ट बाप पैदा भेलै। जी कहै छै बेटा बढ़े पिता के कर में खेती, बेटा बढ़े पिता के घर में खेती उपजे अपना कर में। लेकिन आइ काल्हि में तऽ बाबू बच्चा जहन जन्मै छै तऽ नर्स के कहै छै जरा मोबाइल देना। कहै छै क्या करोगे? कहै छै भगवान को फोन करके थोड़ा बोल देता हूं कि मैं पहुंच गया हूं। जमाना आओ